हँ, खाना अपने बनबै छी। हमरा राखि लू ने सब दिन ला शहरमे। केना राखि लू सब दिन लए? हम हमेशा एहिमे थोड़े रहै छी। कए दिन तऽ एना होइ छै जे हम 4 दिन लए निकलै छियै, 5म दिन अबै छी। हम तऽ गामे अबै छलियै। कहिया? अखन तुरंत घरे जाइ छलियै हम। साइकिल से अहाँ घर जाइ छलियै? हँ, साइकिल से कहलियै एक्सरसाइज भऽ जेतै। हम नहि जानै छियै कुछो। चलू अहाँ अपना रूम पे हमरा लऽ के। अपना रूम पे? हाँ, अहाँ अपना रूम पे लऽ के हमरा चलू। हमरा रूम पे तऽ गड़बड़ भऽ जेतै। कथी गड़बड़ भऽ जेतै? नहि, मतलब जे हमरा रूम पर जेबै ने। हाँ। हमरा रूम पर जेबै? हाँ, तऽ हम कथी अहाँके घर वाली छी तऽ अहाँके रूम पर नहि जायब तऽ ककरा रूम पर जेबै? 1 मिनट हमरा टाइम दू ने। कतऽ जाइ छियै से? हम 1 मिनट में अबै छी उम्हर से। लू, जल्दी आउ। 1 मिनट। मोबाइल के स्विच ऑफ कर लै छी। मालिक, हमर ससुर खत्म भऽ गेलै मालिक। रमौल वाली के कहियो जे जेतै हम अबै छी मालिक। आ हमरो बहुते कलाई है। ठीक छै, होतै। केहन निर्लज मर्दावा है, रोडे पे जाके बैठ जाइ छै। हाँ, कहू की बात? अहाँ रोडे पे जाके बैठ जाइ छै, अहाँके पेशाब लगल है तऽ कहै के चाही ने। बर्दाश्त करऽ वाला चीज है से। तऽ अहाँके उम्हर जायके चाही ने। अच्छा, भऽ गेलै, छोड़ू। की कहै छी? चलू अहाँ अपना रूम पे। ठीक है, हटू, बैठू साइकिल। चलू। हटू ने गाड़ी से। चलू ने, केना करैत रहै छै तऽ मोबाइल स्विच ऑफ कर लै। चलू। बैठलिए? हाँ। साफ हो। हम मोबाइल कैला स्विच ऑफ कर लै छियै? देख तऽ केहन विपद पड़ गेलै, ओकर ससुरे मर गेलै। है देखो, पहिले देख, हम कह दै छियै। आ आ कहलिया, तोहर बाबू मर गेल, फोन कैले रहल। हमर बाबू मरि गेलै? हाँ, बिलटुआ फोन कैले छलै अभी कि पठा देबै ला। हम ओने से अबै छियै, ओने से कह दी कि जतै से बात। ओ वही तक पहुंचता है? हाँ। यो माय, यो my, ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू। देख केहन विपद पड़ गेलै अब। यो my, यो my, ये नया महल में अभी हमर बाबू मरि गेल। यो my, ये जनती तब नहीं अइती। गेलै गेलै। हम तऽ बैठी छियै छोड़ा। चल। ओ आ ठीके है, ओकर समय पड़ गेलै ओकर, तऽ की करियै अब हम? आँय, फेर ई केकरा लेके आ रहल है? हैं, ई के छै? कोई है तैसे तोरा? तू ना नौकर से नौकर जकाँ रह ने। चलू डार्लिंग। नौकर देखला, बंदूक धरा देली तऽ हवलदार बन गेलै। हवलदार इहे ने कहै छै, मालिक के नौकर कह रहल छी। रुक तू, आबे आ तू, आ तोरा हम देखबै छी आजू हम। काका। चल, हम नौकर छी? आँय? नौकर छी हम? नहीं, तोहर बाबू जकाँ छौ। तऽ तू हमरा ओकरा सामने में नौकर कला कहै छी रे? ओ हमर दोस्त के कनिया है ने, कनि इज्जत बढ़बऽ लागी कहि देली। दोस्त के कनिया छै? ओ। तऽ ओकरा कला ले लिए तू रे? हमर दोस्त कहलकै जे तू ओकरा लऽ के चल अपना डेरा पर, अपना घरे, हम पाछा पाछा अबै छी। कक्का छौ ने तू, तोरा हम सोना के चेन करा देबो। कक्का, तू बात मान जा ना। रे, तू बड़ सोना के चैन तू गढ़बै छै। सबके सामने हमरा नौकर साबित कर रहल छै, बाद में आबै छै हमरा से तू तेल लगा के हमरा झीटो के पोल्हाबे? नहीं नहीं कक्का, तोहर बाबू जकाँ छै। बड़ तू होशियार छै, बार बार हमरा तू नौकर साबित करी छै। आँय, आइ रे, तोर ससुर मरल छौ तऽ तू कला ने गेलियै? हौ कक्का, बड़ बुजुर्ग मरलै आ हमरा सबके घरसँ एक आदमी जाइ छै मात्र। हमर बाबू चलि गेलै तऽ हम केले जाउ? ए, चल गेल होती नहि? हाँ। ठीके छै। आब तोहर बार बार लफड़ा देख रहल छी, फेर एकरा लेके अयले रे, धर्मशाला खोल ले छै? नहि कक्का, आगे से नहीं होते ना, आगे से नहीं होते, ठीक है? रुक, ठीक छै। ई कक्का बाजार जइह तऽ सब्जी ले ले अभी हमरो लग। हाँ, आलुआ ले ले, अब आलुआ खाइया ससुरे के हम। ए आइए, की बात कैले एते जल्दी फोन कऽ के बजेली? तऽ नहि बजा सकै छियै? लू बैठू। कैला बजेली जल्दी कहू ने। माँ के बजा नहि सकै छियै? अरे कहू ने, लेट भऽ रहल है हमरा काज पर जाके हमरा। अरे घर से निकलै छै कोई पता हो जाइ छै। अरे कहू ने, की कहऽ चाहै छी हमरा? कैला शादी के लिए तई रखेला अकेले हम रहू? तऽ की कहै छी, की करू? मैं अकेले मन न लगैत रहे घर में, अहाँ अपना साथ लऽ जाउ। अहूँ रहबै हमरे संगे, सब हमरे संगे रहबै। कथी? नहि मतलब कहली हँ चलबे करबै। तेना जेबै? कते दिन हम अपन मम्मी पापा तर रही? एकटा काज करू, अहाँ काल्हि नहि, काल्हि नहि, अहाँ परसू आउ, ठीक छै? आ हम चलै छी, हमरा एखन बहुत जल्दी अइ, लेट भऽ रहल अइ। अहाँ परसू आउ, अहाँ देखने छियै कतऽ रहै छी हम। आउ परसू, अहीँके नाम पर तऽ मकान लेने छी हम। आउ परसू। कखनो कोई काल्हि, कखनो कोई परसू, कैला एना करी? ओते हम अपने हिसाब से हम अपन जाय। बुढ़बा के हम कथी बिगाड़ देल छलियै एते बड़का झूठ जे हमर बाप मरि गेल? आइ तऽ छोड़बी नहि हम नौकरबा के बिना निकालने, हम मुँह कान भमोरि का निकालि देबी हम ओकरा। एकटा गप बुझल है? कथी? एहि दुनियामे सबसँ सुन्दर कथी छै पता है? कथी? एहि दुनियामे सबसँ सुन्दर अहाँ छी। अच्छा, सबसँ बेसी नशा कतऽ छै से बुझल है? अहाँके आँखिमे। ई आँखिसँ जकरा ताकि देबै ओतहि ओ बेहोश भऽ जेतै। एहि पर तऽ बेहोश भऽ गेल रहियै। सुनू ने। कथी? कते दिनसँ तऽ छी अपना दुनू जरे एतऽ, फेर गामो पर चाही ने। हम गाम नहि जायब। अहाँके फेनो मोबाइल स्विच ऑफ करेला? मोबाइल एहि बेर ऑफ नहि रहतै, अहाँ जे शपथ खुआ लिअ। अहाँ हम नहि जायब। बात बुझू ने। अहाँ एतऽ मेन छै कि कथी? हमरा फेर काल्हिसँ 5 दिन लए जाय पड़त दोसर जगह। तऽ अहाँ जाउ ने, हम रहि लेबै। अहाँ रहि लेब ने, ओ जे नौकरबा छै बुढ़बा, हाँ, ओकर नजर ठीक नहि छै। हे भगवान, कोन घर में हम बिगाड़ले रहियो कि एक ऐसन भरदार हमरा तू दे देला? देखे छौ रे, एकरा हमरे नौकर बनावे के छलै आँय? रे एकरा घर में रहूला देले छियै आ हमरे नौकर बना के रखले है। अहाँ बाहरमे अकेले रहबै, हमहूँ जायब अहाँ संगे। अहाँ हमरा संगे जायब? हम जायब ने तऽ खाना बना के खियाएब। अहाँ हमर बात कैले नहि बुझै छियै? आइयो हम अहाँके कनिया छी तऽ अहाँके बात केना हम नहि बुझब? अहाँके हम हरेक दुख सुखमे साथ देब, बुझलियै? सार अपने बड़ कर्मा छै आ हमरा इज्जत पर दाग लगा रहल छै। ए भदैया बुढ़बा, नौकर भऽ के अपन तमीज बिसरि गेलियै अहाँ? हमर बाप मरि गेल है, हमर बाप मरि गेलै या। हम कहलियो? के कहलकै या? उ बिलटौआ फोन कैले छला हमरा मोबाइल में, तब हम तोरा कहलियो ने। है कतऽ उ? घर में छौ, जा ओ ना। छोड़बै नहि। तुम सा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है। अब तोहर सब दिमाग ठीक भऽ जेतौ। तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है। हम क्या छियै? उ जान है। ऐ कोन औरत छियै? केना ककरो पति के मारि दै छियै अहाँ? ई तोहर पति है? तऽ हमर पति ना है। गे माय, गे माय, कहिया तोरा से बियाह केलकौ? हमरा से कहियो ने बियाह करलक, हम तऽ गामे रहै रहियै। गे हम छियै ओकर घरवाली। हम छियै ओकर घरवाली, अहाँ पूछि लू ना। घर नहीं लड़ै। रे छियै वाला एमहर। कहिया आयल रे मोलवाली? ई के हौ? ई के हौ? ई ई ई के हौ? कान ला ने, कान में कहबो। नहि, हमरा कान ई के हौ? कान ला ने कहै छियौ। ई के हौ? ई के हौ? के हौ ई? कहियो ने बाजै छियै। बाज। घर वाली। तऽ उ के छी? बोलू, हम के छी? हम के छियै? के ही घर वाली। तीन तीन गो घरवाली। क्या को घर वाली रखने छियै? तो ई सब घर वाला के छियै आय? रे, कोन घर घर? रे, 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 ई कथी के हल्ला होइ छै? अरे तोरा तहिए से समझाबै छली हुआ कि के छै, सब दिन ले ले के नया नया लड़की के अबै छलैया। सब जर बियाह के नहीं। बियाह करै हमरा छै। गाम में रखने रे, गाम में। आ ई घर हमर छै, एकरा भाड़ा में देले छियै। आ हमरा वही नौकर बना के रखले छै। छलै लकवा वाला। रे निकल, घर में से निकल। ई केकरो घर वाला बनल है कि नहीं काका? हाँ। ई पति घर में से निकल, निकल, निकल घर में से। लकवा वाला खरीदबा। एहन एहन कपूत के हम घर भाड़ा में दै छी। आय हमरे नौकर बना के रखले है, एहने कपूत सबके भाड़ा देतै? छुटकारा मिलल। हे, अहाँ सबके कह दै छी, घर भाड़ा लगायब तऽ नीक आदमी के देख के देब, सब चीज बूझ के देब, नहीं तऽ मालिक से नौकर होए के केहू न बचायत हमरे लेखिन। हाँ।